कथी चुपते बौआ ई जेकरा टेंशन रहे ने से बात बुझे तू सब तऽ अभी जड़ जवाल छी की बुझबी देख हम बुझै छियै पुतना माया लगे है बाप पीछे काका उमर के छा हैं आब जे भेलै से भेलै चुप चल हमरा घरे खाना खा लिअ बौआ खाना खाए के बात नहीं है हमरा की कहियो बहुत टेंशन छै घर के उएह बात आब की करबा काकी रही तब ने आब काकी तऽ चलि गेलै दुनिया से जतऽ ततऽ जे भागऽ लगै जे छै बेटी छै बेटी एकर का धन लब लिबा के लोक रहलक माय के बात बात बुझलक कोन घर बास होतो ओना करबे आँय के तऽ नहि रहै छी आउ नहि नहि रहै छै कोन काम नहि कऽ दै छी तू ओना रहै छी मारैत कोनो काम के बात नहीं है तो घर में रहबे तऽ बेरिया बेरिया है कोनो भौजी घरे जेबे कनका लुरे बुद्धि सीख लेबे तऽ कथी भऽ जेता हाँ तऽ जब काल्हि से आँखि में पर्दा सीख लियौ एगो बड़का तीर मारि देबे पर्दा सीख कऽ तब ने जेबे दोसरे सब रहे बनबे कनका कुरुस कांटा चलेबे हाथ चलतौ दिमाग चलतौ कोठी भऽ गेलै कोठी गई बहिनी जाइ छी पर्दा सीख आय आ हमरा ससुरो में काम लागि जेतै ने गई माई हाँ बड़े मन हो बियाह कर के बजै तऽ छै कथी आब हमहूँ जवान भऽ गेली भाय कतऽ गेलो भाई क्या ना कहै छै हम छोड़ दे हम अपने टेंशन है तऽ झूठे तो के है बोरा तू टेंशन नहीं ला बुझल हा हमरा घरे आयल छा तू माई कनी खिया दे खाना हमरा भूख लागल कथी भेलै कथी भेल अहाँके जो तऽ बेटा मछिया लेने तऽ बैठा तऽ यो माई कत बढ़िया टाके देखी ना चुप न कथी भेल यही कथू कनी फैमिली के प्रॉब्लम है घर कतऽ है घर नोतपुर में ए देखी तऽ खाइ लए नहि देलक या लिअ, की बैठ कहू बैठू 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 के भाई के बात की करै छियै घर में दू दू टा पुतहु है हाँ। दूगो बेटा है दुनू बेटा बाहर कमाए हाँ। जब तक कमाए वाला हम छलिए तब तक तऽ कमेबे के लिए आब बुढ़ारी में की कमाइए घर वाली चल घर वाली वो मर गेले अब अकेला छिए बूढ़ पुरान के कोई नहीं सहारा है बाप रे बा जमाना एहन भऽ गेलै ओते नीकसँ धन सम्पति अहाँ जमा केलियै आब कहैया अहाँके काम करऽ जो काम करे ला जाके काम नहीं करबे तऽ घर में नहीं खाई देबो नहीं रह देबो एकरा घर के आदमी पागल है कहता एते दिन कमा के देलकै तऽ ठीक छलै आब बूढ़ भेलै आब नहीं कमाई सकै है तऽ एकरा घरे से भगबै तैसे बौआ रौ सबसँ पहिलका बात अखन के आदमियो सबके है कथी करै है बेटा पढ़ल रहे या नहीं रहे आ बे पुतोहु खोजते पढ़ल लिखल ताकि कऽ दिमागी तो दिमाग चलेबे करते वास्तवमे- हमरा सन के जे साउस भेट जाय कि तऽ नाथ कर राखि देते ओहन पुतहुआ के ये तऽ की करू कुछ नहीं फुराइ से बने जाइ छी कतौ रेल में मरे जेबे कैके जेबे अहाँ मरू नहीं मरब कैले अहीं के घर द्वार है आब घर द्वार छोड़ के अहाँ मरि जायब एहन बात सपनो में नहीं सोचू ओते हरान से कहे धन सम्पति जमा केली बेटा पुतोहु भेल आ घरवाली मरि गेलै तऽ कथी अहूँ मरि जाय नहि अहाँ अड़ि कऽ रहू यहाँ जहर मार कुछो नहि खाब भले खाना ताना खिया दै छियै आ तब अहाँ अपना घरे चलि जायब नहीं जेबे हम अपन घर फेन जेबे फेन ओनाहिते हालत करते कुत्ता जकाँ हमरा तो ऐसे बढ़िया जाके हमरा कोन फायदा एहन एहन पुतहुआ के ठीक कर हमरा सबके अबै है गे माई तोरा ठीक होतो तोरा बुझता कनी दही बुढ़वा के देख छी मारे दुख पी हम कह दिए हां कह दही ना हाँ तो गे सब माई साथ देबे हाँ गे माई केला नहीं देबो देबो की हमरा तरफ से फुली सपोर्ट हो बुझलियै? अच्छा ठीक है अहाँ चिंता नहीं कर हम अहाँ के साथ छी हे भात लगा दे खाना खा जाइ छी सुगिया लगा तो कनी खाना जाइ छी खा खाना खाओ देखियो हम अहाँ के सपोर्ट करै छी आब नहीं भेली दीदी बढ़िया जे कमैती से खैती हाँ तऽ नहि कमाइ नहि रहलै यऽ आ एनी ओनी एनी ओनी बौआइ तू आ दौड़ दौड़ के मांग है तू खाए लगी मंगनी में घर छपने चलो भन्ने भगा देली आब जे अली नी तब रह नहीं देवी आब हाँ ये दीदी हाँ बुढ़वा के भगा देलियै या तऽ भगा नहि दी तऽ कथी करिए घर में रहती कैला हे मगर नीक काम नहि कैलियै बूढ़ पुरान छलै एक और खाइए लेलकै तऽ की भऽ गेल आ ये बेसी अहाँ दही में सही लग कर छियै बाप रे हम कोन गलती बाजि देलियै दीदी बाजि नहि देलियै कहै छी कमाइ नंगौटी वाला खाइ धोती वाला ई बुढ़वा फुट्टा नहि करै छलैया तैसे भगा देली हमरा सबके घर वाला के बाहर में कमाइत कमाइत चानी पर के सुरल जाइया आ ई फुट्टा नहि करती तैसे भगा देलियै आइए दीदी अहाँ अहाँ जे एते घरवला पर घमंड जे करै छियै तऽ उएह बुढ़वा अहाँ घरवला के पोसने पालने हन नाइनटा से नहि गदैया गदैया बरैली अहाँ पछलक के बाजब जाओ अपना घरे बाजब दूर हमरा हमरा कोन मतलब यहाँ सबके बीच में बाजो बाजो तऽ कैला बजै छी दीदी केकरो बात नहीं सुन के टोलबैया अयती ओहने झूठा के दही में सही करल हाँ गई माय गई हमरा कते जार लगैयो हमरा कोन मतलब होबा केकरो बीच में बजऽ लागी। कथी भेल गई यै? ये उ रमौल वाली दीदी नहीं हबा? हाँ। हे दुनू दियादनी के मन एते बढ़ गेल है से बाते छोड़ दियो। ओहि बुढ़वा के मारि पीट के भगा देलकै आ ओहि ला गेलियै कह तऽ कही हमरा बीच में नहीं बाजू। की कहू ओकरा दुनू दियादनी के ने मन है फूल गेल, कोई जैती आ मार मार के मुंह कुप्पा कर देती तब ठीक रहती। बुढ़वा कनिते गेलै हम रुकैली आ खा लू खा लू काका नहीं खैलके कनिते चलि गेलै। देखी तऽ ओकरा सबके तऽ पिलुआ फड़तै मरतै तऽ ये बूढ़ पुरान के जे ओते दशा करै है। आब के जेती ओकरा कह जे जेती कह तकरे उ गरियती तू, ताहि दुआरे हम नहीं कुछ गेली कह छोड़ देलियै। हम तऽ कहै छी ऊपर वाला के कोनो एहन व्यक्ति के भेजाओ से ओकरा दुनू दियादनी के खून से पीट। हाँ नीक रहतै पठा देतै तऽ। बहुत बहुत धन्यवाद अहाँ हमर जरे बियाह केली। कथी करू तऽ ककरो दुख नहि हम देख सकै छी, ताहि दुआरे कहलियै जे कह लै छी। हाँ आब तऽ सहारा तऽ मिललै ने कम से कम। हाँ देखियौ जिंदगी बड़ी टा के है आदमी के, वही अनुसार से चलऽ पड़ी। हाँ हाँ ये ढिमकी दुल्हन बैसल धीरे बैसल धीरे कथी चलियो करबै? हमार चलू ने खेसारी के गलिया, साग तोड़बै दुल्हन ना। धीरे धीरे चलियो हमार गलिया, हमार गलिया हो हमार गलिया। हाँ के है ये? हम बियाह के लिए नहीं देखे छा। कह दे आगे बियाह कर लेलिए यार। हाँ गोर लगे छी काका। खुशी रह। गोर लगे छी काकी। गोर लगे छी काकी। खुश खूब बढ़िया बा। आब तो हमर बूढ़ के सहारा तो मिल गेलै ने। हाँ काका भने बियाह शादी कर हाँ। लेलकै आब के करतै? जवाने चलू ना, लेकिन चलू ना, काकी। चलो दुल्हन धीरे धीरे चलियो हमार गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो हमार गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो हमार गलिया। कतऽ छियै? वाह परिछन करियौ ससुर ये रमौल वाली दीदी आउ ना सास आयल। के माय गई बाबूजी। हाँ। अपने भसिया गेलियै? नहीं भसियाल छलिए पहले, आब नहीं छी भसिया। ई बूढ़ में कथी कऽ के अइलियै बाबू? नहीं देखे छ माथ पर मोर ओकरा माथ पर चुनरी, दुनू के शादी कऽ के चलि आयल छियै। गे माय गे माय, ई उमेर होइ छै बियाह करऽ के? तऽ आब कोन उमेर चाही, जवानी तऽ नहीं चाही ने, आब बुढ़ारिये में कम से कम तऽ बियाह कऽ ये लेली। दीदी बुढ़वा के कोई नहीं छली सहारा तऽ अपन बियाह कऽ लेलकै, की हाँ। भऽ गेलै? हाय एहने बात बाजै छी? इहे दुनू भेल हमर। हमरा सबके मन राजी भेलैया, मन मिललैया, बियाह केलियै। ये माय ई कहू जे यहाँ के पुतोहु एहिमे से कोन है? दुनू है। हम ना, ई दुनू। हाँ, ई जेठकी है, ई छोटकी। ये दूगो बेटा है। हाँ। कोनो बात नहीं, हम 4-5 गो धिया पुता जन्माएब अलग अपन परिवार कर। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं। सबसे नीक। आइए कनिया भऽ के ओते बजलिया कथी? ई 4-5 गो धिया पुता जन्मती तऽ हम दुनू एहि घर में से कतऽ चलि जेबै? बाहर। से आब अहाँ सब सोचू ना, आब ओकर अपन परिवार भऽ गेली नहीं। चलू राजा जी घर चलू चलू। रानी। हे बाबू घर में कतऽ जाइ छी? हमरा दुनू कोई के घर ही नहीं। तहिया छल तहिया, आब हमर भेलै ने। जलिया जाय के बाबूजी अपने लऽ के जाइल जाओ बाहर। तऽ एना करो ने, घर सर तोड़ि दै छियै, जमीन बेच दै छियै, चलि जाइ छी बाहर। हाँ कैला नहीं काका, वो मंजूर है, हमर घर आगे लऽ लेब। हाँ, सस्ते मस्ते दऽ देबै। दीदी हम बुझै छी एकरा दुनू के वजह से बुढ़बा एते कऽ कऽ ए अलै। ए कन्या बेसी हमरा सबके नाम नहि बुझबै नहि तऽ चीर देब। नहीं नहीं कहिया के दुश्मन छलियै अहाँ सबके जे हमरा ससुर के चढ़ा बढ़ा के बियाह करवा देलियै? हम सब नहीं करबलियै, ए! अपने चढ़ैली बुढ़वा के। शांत रहे जाय जा, कोई ने चढ़ेलकै या ककरो नहीं हम बात कहल केलियै या मन मिले तऽ केलियै या। अहाँ सब जे कहै छै घर में नहीं जाब, अहाँ बाऊ के लगायल घर है तऽ हम अपना रूम में केहन के जाय कैला देबै? के तोहर रूम लगायल है? नया बियाह कऽ के एलियै जे धन देखलियै तैं ने। ई सबटा बुढ़वा के नाम पर है, बुढ़वा हमर राजा है। नवकनिया गेलै भाड़ में, 3 गो बियाह कयने छियै, सब ठमन 2 गो के धिया पुता छोड़ने छियै। के माय कथी बात है? कथी बात? साय कमाय दो साय बचेबै ना, जीव पकड़ के घींच लेबो से कहि दै छियै। यै अहाँ नया भऽ नीक काम करियै। बाज ना। के बाज? बाज ना। बाजल आब। काकी आब अहाँ एहि घर के लक्ष्मीनिया भऽ गेलियै, आब सब राजपाट अहीं के रहत। हम सब रहबे जाइ छी। करतै की? होतै काकी नीक से रह जाइ छी। जाइ छी। ठीक है, जाओ अबै जाइत रह। देख कते चिकन बेटी पुतोह सब हाँ। छलै। मुँह तऽ कहि गल अगर साउस है बैसल नया साउस ओकरा बैठ कऽ बैठका नहि देबही, बैठका नहि देबही, जा निकाल बैठका लकैया बड़की हाँ बाबू जा जल्दी जल्दी लकैया पानी ला एक लोटा, जो पानी ला। डराय के ना कैला डरे, हिम्मत से काम आ रहा आ नहीं मानते तो हमरा कह चाहिए यार मारबै अपने रहते घर में। ठीक है। हाँ। ये मनसा दीदी हाँ कत छियै यै यहू लेकिन बड़ नव कन्या रहै छी बनल। कथी भेलै कहू ने। कहलियै वही हगना काका के देखला बेसी दिन भऽ गेलै, चल ने देखै छी बुढ़िया काकी के की हाल है। हाँ ये एक बार पूछतियै ओकरा पुतहु सबके केहन समाचार है, चलू ने। दीदी अपना सबके तऽ करम फूटि गेल है। ये कनिया हे केहन धकरबी के आनि के धऽ देलकी, शासन चलै ने हो। गदैया गदैया साउस भेलै पुतोह आ पुतोह बनि गेलै साउस। बुढ़िया काकी कहाँ है? जाउ ने पुछियौ गे ने, अहाँ सबके तऽ बड़ नीक लगैया बुढ़िया काकी, करम तऽ जरि गेल हमरा दुनू दियादनी के। नहि गदैया गै, कैला नहि खुश रहब यै? अहाँ सब जे बुढ़वा के एते दशा जे करलियै, नीकसँ जे राखतियै तऽ बुढ़वा तऽ बियाह नहि करतियै। नहि जे कैली से पैली। ये कनिया हे ठीके कहै हो ई सब, अपना दुनू गोरा जे बुढ़वा के निमन से खाय पिए ला दीती आ सेवा बनगी करती है तो बाबू एते बड़का कदम नहीं उठैती। हमरे तोरे गलती हो ते दशा भऽ गेल। यहाँ के पता है अइला से बुढ़वा हकन्ने लोरे कइन के गेल छलै। आ ई तैया दिन सबके नहि नहि देखऽ एकर अथी समझ। पैरती, अपना सबके दैती बढ़िया से रखने तऽ। आये आ बुढ़वा बुढ़िया गेल है कतऽ? गेदैया गेदैया गे जतै कतऽ, हमरा दुनू कोई के मारि पीट के बूढ़ में गेलियै सिनेमा देख, बुढ़वा लऽ के लऽ गेलैया। मानदान करे नहीं दुनू दियादनी के मानदान? हाँ। जूता चप्पल लऽ के। हमरा घर पर कथी है? काकी बाजार लगै है। गोर लागै छियै का। खुश रह, खुश रह। आ ई अपन दोसर के पुतहुआ गोर लगतै, अपन पुतहुआ एक गोर लगै छी माय। कपार हम झाड़ि देबा से कहि दै छियै। फिल्म देख कऽ एलियै। हाँ। कथी प्रभास के फिल्म छलैया, बड़ चिकन नीक छलै। लगलैया? बड बढ़िया छलैया। बुढ़वा डेरा डेरा के जखनी तलवार भोजै छलैया कि डेरा के कूदि जाइ छलै तऽ हम पकड़ि लै छलियै कोरा मे। बड़ चिकन, बड़ नीक है चिकन। काकी। हँसल छलियै भेंट, हाँ, केना हब हाल खबर? बड़ बढ़िया है। बाबू हाँ। एक दिन हमरो सबके लऽ जेती फिल्म देखे। साई के कहा ना फोन करके लऽ जेता विदेशी में। गे तू फिल्म के चिंता करै छी, रहनाइ मुश्किल भऽ गेल ओहि घर में, से नहीं कहै छी। तऽ रहनाइ नहि मुश्किल होतै, एहन करम कैला करब से? आँय, रहै छलैया बुढ़वा तऽ बुढ़वाके निमनसँ खाइ लए दै छल होगा? मारि पीट कऽ भगबै छला बूढ़ वृद्धाके जे कमाइ लए कहतै आ तोरे बाप मतार आ पुत भौजाइ जे कहतै कमोगा तब खाइ लए देबो, निमन लगतऽ? बाबू कथी कहै छह? बहुते बड़का गलती कैली, माफ कर दू हमरा सबके, घर में रह दू आब। कथी माफ करतै? आँय, गलती छोट हो चाहे बड़का, गलती गलती होय, बुझली ना? हाँ। हाँ, जेहन करनी तेहन भरनी आ भरैत रहू। सजाय तऽ भोगि लेलियै नहि? हाँ, बाबू हमरा सबके माफ कर दू ना, माफ नहीं कर दू करब बाबू। आब एहन काम। माफ कथी माफ एकेटा करतै? शर्त पर बियाह तऽ कर। कहियो ने छी। कर दू बाबू। माफ तऽ एकेटा शर्त पर करबै। हाँ काका। शर्त पर करबै? हाँ। कहि देबै। कहि हमरा बेटाके फोन करू, फोन करू हमरा बेटाके। हाँ, हम बियाह नहि कयने छी। लू ने करू। बियाह केना हम करबै? आँय, हम तऽ देखलियै बुढ़बाके दुख तकलीफ तऽ बेटाके बेटा हमरा कहलकै जो ओकर घर सम्हारि दही, ताहि दुआरे एलियै। बूढ़ वृद्धा केहन तकलीफ देतै, कहू ने। काकी अहाँ महान छी, अहूँ से क्षमा मांगै छी। क्षमा हमरा सँ नहि, अपना ससुर सँ मांगू। एक तऽ ओकर घरवाली मरि गेल है आ ओना जे अहाँ ओकरा तकलीफ देबै, कतऽ भऽ कऽ रहतै? आब ई ककरा कहतै हमरा खाइ लए दे? ये काकी अहाँ बियाह नहि कयने छलियै? हम सब कहै छलियै बियाह कऽ लेने हैं। केना बियाह करू? हमरा बेटी जमा है, एगो बेटा कुमार है, बेटी कुमार है। गदही। हाँ बौआ रौ, आबि जो, आबि जो, भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। हाँ ले देखियौ। बाबू आब अहाँ कतौ कमाइ नहि जायब, हमर की सबके कहू घर वाला कमेती वही में खाइ। ई बुढ़वा बड़ पिनका है। कथी पिनका है? हम कहै छै सोनू पिनका है से बुझलियै, जब धिया पुता छिड़िया रहे तऽ मतार बाप सेत सेत कऽ रखै है, आ बुढ़बा बुढ़िया पिनका भऽ जाय तऽ कथी धिया पुता मारि कऽ भगा दे? नहीं हे आब माफ कऽ दियौ काका, नीक से राखू अच्छा पुतहु ठीक है, माफ सबके। कर देली, धन्यवाद कलकतिया जाइ वाली। छी काकी। तऽ धन्यवाद। हमर बेटा आयत तब ने हम जायब, तऽ चल ने, ताबत रहै छी, चल। काकी चल देबी आब। आबि गेलै? हाँ। चल देखी, ये है तोहर काका, काका काका कहै छलियै, इहे दुनू पुतहु। ये एको रति लाज शरम नहि होइया अहाँके? हैं? भऽ गेलै बौआ। जा तक कमाइ वाला छल ता तक तऽ ओ कमा के खिएबे खिएबे करै छल, आब बूढ़ भऽ गेलै, आब जे एकरा घर से भगबै छियै। ये बौआ जे कैली से पैली, आब कते सुनाबै छी। बेटी। काकी हाँ। बड़ बुधियार है अहाँके बेटा। केना कलैप कऽ कही हमरा से, हम बुझै छियै। सब है, सब है बहन, ठीक से रहो। होतै, हम सब जाइ छी। बाबूजी हाँ, हम ठीक सब है। कहियो ने अपने के आपको दया करबै, एकदम सेवा बनगी, खानाइ पिनाइ। काकी हाँ। कोनो घट्टी कुहट्टी होतै तऽ अहाँ आबि के कनि देख देबै।